बलम जी, आ पक्का पिटबाई द बलम जी, आ दिल्ली सहारा में पक्का पिटबाई द बलम जी। आइ जे आबै छै मनसा, तब ओहि मनसा के कहै छै बजर पारुआ के सब लोक के देखै छै पक्का पक्का हम माटि के घर। भनसा भेलै? हाँ, भनसा भेलै, दाल भात तरुआ अहाँ लए तैर कऽ रखने छी ताकि अहाँ अयबै ने तऽ छल छल कऽ कऽ थारी में परसि कऽ दालि जा भात गर्मी अहाँके मुँह में गे पका मौगी देब। तऽ काम पर जेबै गे आँय? काम पर जेबै। खाना बना कऽ रखती ने तू। बाप के अलुआ खाना खाइ छथिन, खान पेटे में कौछली कऽ देबो रे सराधुआ। बजियौ, तोरा खाना बजियौ। दै छियौ। आइ कमा जे- कऽ की करबी, कमा कऽ की करबी रे सराधुआ? बना कमाओ खटाइ छै, उल्टा हमरे गाय पड़ै छै तू। गारि नहि पड़तै। आ भोरे से पाला किया गरम भेल तोहर? लोक के से के देखै छियै जे 400 रुपैआ देहारी में कमाइ छै, तैयो घर बान्हि लेलकै। इंदिरा आवास वाला रुपैआ एलै से लगा कऽ कर्जा बियाम उठा कऽ आ थोड़ बहुत कमा कऽ घर बना लेलकै। अरे सारा दुआ दू दू बाप बेटा कमाइ छी, कतऽ के धरै छी रुपैआ? अरे तऽ ओ कमाइ छै तऽ खर्चे पानी में खत्म भऽ जाइ है ना। हाँ, ओ तऽ- दलितरा समेल छै, पेट में पोखरि खुनल छै, दुनू बाप बेटा के तरुआ हेबे करे है ना, खीर पूरी हेबे करे। बुझा सारा जे कथी ले तू दुनिया कोठा के सपना देख रहल छै, आइ नहि काल्हि बनबे करतै। हम तऽ एहि दुआरे रुकल छलियै का जे अपना पाइ से जे बना लेबै तऽ सरकार जे दै है का कतेक रुपया दै है का 2,20,000। हाँ, तकर बाद तू तऽ ओ प्रॉपर्टी पाइ कीन नहि लिहे। मिलतै। हाँ, मकान नहि वाला दै है से मिलतै। प्रधानमंत्री आवास योजना वाला। आवास योजना वाला हे जा वाला तऽ तहिना सरकार देतै वएह पैसा से मकान खड़ा कऽ देबै आ कुछ पैसा अपन लगतै तऽ मिला देबै ओहिमे, ताहि दुआरे रुकल छियै। हाँ, आ सरकार नहीं देते रुपया तो एठन घर नहीं बनते। हम मर जेबै, चल जेबै टाटी पर फलाठी पर, तकर बाद तू सरदुआ घर बनाई है। घरे नहि, सरकार होगे वाला रूम सेहो दै है, ओहो में 12,000 रुपया दऽ रहलै हन। तऽ जब फायदा कहलकै सरकार जे दऽ रहल अपन खर्चा सरवा करतै। आवास सहायक कहै छलैया आ कि ओ मकान वाला नहि रुपैआ पास हेतै? हाँ, हाँ। ताहिमे 20% लेब। कहलियै हमरा नहि जरूरी अछि, हम अही घरमे जिंदगी भर रहब, हाँ, लेकिन हमरा नहि चाही बीस हाँ, परसेंट। किया नहि, किया नहि 20% नहि देम? बाप वाला कमायल छ ने से सरकार जे तोरा बाबू वाला जे मनी ऑर्डर भेटत ताहिमे से तू 20% जे देबहो ओहि इंदिरा आवास वाला के तऽ तोरा छछना फटै छै, तोरा कलेजा फटै एना छै। किया बजै छौ? आँय? मौगी घर पगला गेलै। में रहबै, घर में। पगला गेलै मौगी। पगला ई गेलियै। कहै कि अपना घर के पाइ से मकान खड़ा करू, बुझियौ तऽ। नहि। आँय, ए हम बुड़बक छियै? आँय। सरकार के जे है आयल पैसा है, वएह पैसा से मकान बनतै, अपन खर्चा नहि कऽ सकै छियै हम, नहि तऽ फेर हमरा सबके नहि देत मकान। देख आब देखियौ, देखियौ कनिया, अहीँके धियापुता हैत आ आ बुझिते छै एखन तऽ हॉस्पिटलमे लऽ कऽ जइयौ आ भर पेट खोलि देता है आँय, आ ताहिमे जे छै से लाख 2 लाख रुपैआ लागि जाइ छै। तऽ ओ सब हेतै, हमरे बीमा बूढ़ भेलहुँ आँय, हमरे किछो भऽ जायत, एकरे किछो हेतै तऽ रुपैआ ताहि लए बचा कऽ रख। अरे ई कथी छै? एहि घरमे कोनो दिक्कत छै आँय? ससुर जी, हमरा ओते नहि बुझऽ आबै छै है ना। काल्हि के दिन इहो कहथिन ने जे मरि जेबै तऽ सुख श्राद्ध लए सेहो रखने छियै है ना, ये अपने मरि जेथिन तऽ आँय पूजाबै लए सेहो रखने छथिन। देखियौ, देखियौ। पैसा बचे है तऽ हमरे यहाँ के ना फायदा है। आँय, कथी के फायदा, कथी के फायदा? हम मर जाम तऽ लदने जायब? आँय, हम मर जाम तऽ हमरा कोई लद कऽ दऽ देत? तऽ बेटा अरे बेटी में सुख खर्चा भोग करबै ने। कऽ लेम से कऽ लेम बेटा बेटी में खर्चा। अरे जखन बेटा बेटी हेतै तखन ओकरा लए सोचबै, पहिले हम घर लए सोचम कि नहि सोचम? एक राति झट झटकैया तऽ हमरा बिछौना तक पानि अथी बजैया, ओने से से दावा धसि गेल हन ससुर बौआ, बिल नहीं। गेल। आँय? एकटा काज कर। बाबू, पानि जे ऊपर से गिरै है पन्नी कीन कऽ पन्नी धऽ दिअ। हाँ, पन्नी धऽ पन्नी दिअ। धऽ दे, पन्नी धरबै, नहि दिक्कत छै। पन्नी धऽ देबै, पन्नी धऽ देबै। ई कोन जे साही बुढ़ौरा जे कहिया मरतै की फेर- जाने हे फेर जा। बाप के दवा रही है। अगर बतै चाहैत रहै छै जे बुढ़बा बुढ़बा जे छै टाँगि दऽ चलि मुँह जाय। नहि लगाबा, के टाँय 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 करतै। बाप रे बाप। पाइ से चल, चल। जखन आबी तखन घर घर घर। एगो बात कान खोल के सुन लेथिन दुनू बाप बेटा, अगर घर नहीं बनलै तऽ घर में दुनू के रहनाइ हम मुश्किल कऽ देबै, मुश्किल कऽ देबै दुनू। ए बाप रे ई बाप दोसर रे के सिहंता बाप। करै हम अभी। ए बौआ। घर में रहब। किछु कऽ देतौ हल, की करबिही? ओनाहिते बाजि भूकि कऽ रहि जेतै, बुझला? किछु रुपैआ- अभी तऽ खाना नहि बनेलकै हन। कथी खेबै तू आ हम? कथी खेबै? नहि बनेलकै? नहि बनेलकै हन। चल चल, चौके पर समोसा खा लै हँ छी। ओहिठाम खा लेब, चल। की कहै छ, कहीं भूखले मोगी मारि देत। हमरा सबके नहि बहू है, कहाँ घर ले लड़ाई झगड़ा करे है। केहन भऽ गेल ढोरबा के बहू ये भौजी? के ये? देवर जी बड़ा सूट बूट चढ़ा के घूमै छी की बात छै कोनो छौरी उरी पटाबे के चक्कर में छै की आब कोना उम्र में छौरी के पटा बहु से फुर्सते नहीं आ दोसर छौरी में के की पटा ओ। एनी आउ एनी आउ कहला में नहीं साँझ से छुट्टी ना देर मांगे चुम्मा सेहे बात सेहे है बात सही छै बात ने। कहै छी हाँ कथी विध विदाई छलियै अरे उहे कहै छलै ढोरबा के बहु दिया एक नंबर के कमीनी है ढोरबा के बहु आइए जकरा फूस के घर रहे माटी के घर रहे तऽ की ओहिमे लोक दिन गुजर नहि काटे है ओहिमे लोक औरत नहि रहै है जे कहा ओकरा घर में दिन राति झगड़ा होइ है कोई कि पक्का के घर बना दिया कोठा के घर बना दिया कतऽ से बना देते पक्का के घर कोठा के घर केना नहीं झगड़ा करते आजकल के जमाना में के रहे फूस के घर में आए फूस के घर में का नीप पोत घर के लेबर मुना के जाए ओते मेहनत करे ला आब तो काल तो देखे छे कोठा के घर बना लेलक प्लास्टर उलास्टर करा लेलक टाइल्स मरमर लगा ले छे आराम से सुते छी एसी उसी लगा के आय उहो मौगी से छोड़ देने हम तो मार आरो झगड़ा कर देते बुझियौ, घर में बुझियौ, नहीं रह बुझियौ। देती हम तो खाना बना के नहीं आइए खिएती। लोक एकटा औरत रहे तऽ केनाहितो कऽ कऽ दिन गुजर काटि ले है कन आ परवरिश कऽ लै छै आँय जो नहि छै कि कोठे के घर चाही माटी के घर में लोक नहीं सुकून भेटै है यौ बौआ अहाँ के दोष या नहीं ताहि के चलते अहाँ पोछ लड़ै छियै से बात नहीं कोठा है के घर रहै छै तऽ देखै छियै गेहूँमे सुखाबे के मसूरिये सुखाबे के है कोनो चीज रहै तऽ अपन ओहि पर चढ़ि कऽ सुखा ले है आ नहि तऽ टट्टी फड़की के घर में ओकरा छत पर जाओ ओकरा छत पर जाओ तऽ कोई आजकल के जमाना आ कुछ की अगना घर में नहीं सुखा सके सुखबै ला तऽ अगनो में पसारि दै है जकरा अगना नम्बर अगना में सुखाबै ने तऽ मार अथी घुन लागि जाइ छै गेहूँ ए रहे दियौ सबटा बात बुझै छी हमरा सबके बहु नहि है हमर सबके वो दिन गुजर कटलकै कि टाट वाला घर में आब ने हमसब कोठा पक्का बनेलियन धीरे धीरे आँय नहि तऽ केकरा छै तऽ पहिले- गाँव में केकरा छलै कोठा झरोका से बताउ तऽ सबके फूसे के घर छलै आब जहिया से सरकार दै लगलै इंदिरा आवास प्रधानमंत्री आवास तब जाके कोठा के घर पक्का भेलै तऽ केकरा छलै पक्का के घर ये बौआ हमरा सबके तऽ टट्टी के घर में एको रत्ती नींद नहि तऽ हमरा तऽ पाँचो मिनट लए नहि सुतल जाय कैला नेहा तऽ हवेली के महल के रानी छी ने बुझा कोठा में रहै छै तेनाहिते अहाँके अथी लगै है केना बड़का नहि रहब महल कोठा में हमर सिया कमाय आ रुपैआ भेजै छै कोठा के घर बना लेला आराम से कोठा के घर में बेड लगा लेने छै एसी लगा लेने छै पंखा लगा लेने छै कूलर पंखा लगा लेने एना छै करू ना। आराम से सुतै उहे एसी में उहे पंखा में ओकरा ढोरबा के बहू के लऽ जइयौ किया? उहे एसी में ओकरा सुतेबै उहे घर में रखबै कथी ला यौ हमरा अपने है स्या है ससुर है देवर है ननद है अपना तो धिया पुता हम दोसरा के किया सुता ली अपना तऽ फेर घर में आँय? जेकरा जे जेना रहे के है रह दियौ सबके अपन अपन घर के मैटर है कन आँय ओ तऽ बुझियौ हमरे आर के बहू ने तऽ बढ़िया से ओकरा ठीक कऽ देने ते मौगी की हरा अहाँ संसनी कथी के कहै छी हमरे सन मौगी रहे ना तो देखियौ, ठीक पकड़ के देखियौ। ठीक कऽ देती बुझियौ बुझियौ हाँ। ए अहें सबके चढ़ायल बढ़ायल अहें सब ओकरा बहू के चढ़ाबे बढ़ाबै छी हो बदर खसौ कोर फुटब आग लगो लुत्ती लगो हमरा कोन जरूरी गेल ए, जा। सबटा हमरा कलिया के गौआ घर नीक नहि हेतै ओ हो हो गंडी काका केकरा नीक नहि होतै हो रे बौआ केकरा गरियाबै जाइ छौ? हमरा एकटा कह आब ककरो पक्काके घर छै तऽ ताहिसँ हमरा की लेना देना आँय ककरो फूसेके घर छै ओहीमे नीक जकाँ अपन गुजर बसर करै छै आरामसँ खाइ छै पियै छै आ रहै छै आ ई गौआँके लोक सबके पता नहि दोसरके सुख देखले नहि जाइ छै पक्का घर भऽ गेल तऽ पक्कावला भऽ गेल फूसके छै तऽ बाप रे फूसमे रहै छी हमरा पुतोहुके कान भरि देलकै या हा गौआँ सब हा जनानी सबके तऽ बुझिते छह बुझल। आब ताहि ला एकदमसँ बुझा जे हमर पुतोहु दिन राति जे छै हँ पक्का घर किया नहि बनबै छी पक्का घर किया नहि एक बनबै मिनट छी कक्का तोहर बात हम सुनि लेलियऽ हँ तोरा पुतोह के लोक सब कान भरलक ई गलत फहमी में घूमै छह अरे कोई केकरो कान नहि भरै छै समय कहाँ से कहाँ गेलै पहिले लोग अथी टायर गाड़ी पे चलै छलै हाँ। टमटम गाड़ी पे चलै छलै हाँ। अब गाड़ी चार चक्का किया चलेले दुनिया तरक्की न कर रहल हो तो दुनिया के अथी समय के अनुसार न चलबहक है। कि चाहबक अभी तक हम फूस वाला घर में हम गुजारा करू से केना होतै अरे आइ काल्हि के जे बहु बेटी सब अबै छै सब चाहै छै कि हमर ससुराल में जाओ तो कोठा वाला घर हुए बाथरूम हुए लैट्रिन हुए कतौ निकलू नहीं अच्छा। हाँ? आ तोरा सबके पुरना ख्याल के लोग सब पुरना सोच के लोग सब अपनी ना घर बनल हक ना घर में एगो बाथरूम बनल हक ना कल के छक बाहर में जाके शौच करे ला दस के लोग समाज के लोग सब तोरा बेटी पुतहु के देखे है निहारे है टिचकारी मारे छ सुन, सुन, तोरा तऽ नीक लागैत होता ए, बड़- मगर हमरा सबके नहीं नीक लागे बड़ भाषण देलक आ ताहि दुआरे तोहर पुतहु तोरा सबके कहै कि नहि एगो घर बनाओ सो अथी लैट्रिन बाथरूम बनाओ कल बनाओ जे हम घर के अरे इज्जत घरे सुनी में ना रहत। हमरो बात तऽ से तोरो तऽ नहि चाहै छह। तोरो मन छौ जे हम घर बनाबी अरे हमर तऽ बनल है हम तऽ लैट्रिन बाथरूम बनल हमर घर वाली देखक हमर भौजा देखक कतौ आइ तक ना हमरा भौजा के एते दिन भऽ गेल हाँ। मुँहो नहि देखल के ढंग से कियाकि घर के इज्जत है ना बुझाइयो घरे में बा- नीक लागै अरे छै बुझाइयो बौआ, एकटा काज कर ना। 2 लाख रुपैआ छौ तऽ देना, घर बना दै छियै आ धीरे धीरे दऽ देबो। ठीक है, देबा। 15% देबक हमरा। अल्लाह, भऽ गेलौ ने? पसीना छूटि गेलै। नहि नहि। नहि, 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 पसीना भऽ छूटि गेलौ गेलै। ने? सरवा कहीं के ले तले घर हमरा लै छै, आँय, लैट्रिन हमरा लै छै, कल हमरा लै, आ गाँड़ फटै छनि हिनका। है, सुख भोगबै हम, आँय, आ कि तोँ सुख भोगबी, आँय? कथी में? भाषण फूस के दै घर में? भाषण, आँय? फूस के घर में सुख केकरा नहि, कहै छै? तोरा सुख एते केकरा चिन्ता छौ कहै तऽ ला छै? ने रुपैआ, ला सुख ने। केकरा कहै छै पता छौ? कहलकै एते उम्र बीत गेल, सुख के बारे में मालूम नहीं। अरे, नहीं सुख चाहिए केकरा हमरा। कहै छै? जे बेटी पुतहु घर के पर्दा में रहे, घर के पर्दा से बाहर नहीं हमर जाए, बेटी ओकरा पुतहु कहै नहि छै सुख। रहतै, पर्दा में नहीं रहतै। गौआ के किया गैल फटतै? स्वाद स्वाद एक दिन ई नहीं हुआ कि जाए से बाहर निकासी करे ला आ कोई पुतोह के साथ। अब कहते हमरा शर्म ए, लागे, की कहिया? मुँह के सम्हाल तू के सब बात बेलज मुँह आदमी के सम्हाल छह। के लो। बेलज सौंसे आदमी। लाठी मुँह में कहू समय लगा। कहाँ से कहाँ नहीं गेले। लोग तरक्की कर, कोठा पे कोठा बिरा जा रे, कर घर में हाँ, से रुपैआ छै, नहीं बनेबै। हाँ। ठकिया के रंग सारा में चल जाए ना तो वह में लो जाइए। हाँ, ओही से सब ले ओही से कभी नहीं जरबै। चल गई हो कक्का, जितने करबक धरबक ना, आवे वाला बेटा पुतोह जे होता ना, हाँ। तो वो नाम लेता। नहीं लेते। और नहीं करबक तो वह बेटा पुतोह आ पोता सब गरिया तक हमर बाबा के केहन कुत्ता घर छल। बनेबै से हम कहता। नहीं बनेबै हम। आ गौआ के जे है से करेज फटै छै, करेज फटै छै। भगला के ले भगला। बकरी वाली सब जे है, सबटा खेत हमर चरा के छोड़ि देलक हन। आँय, बनि के रखे अपन अपन बकरी तब की छकरी। भेल यौ ढोरबा बौआ, कैला बिन बिनायल छी? अरे, कथी लए नहि हम बिन बिनायब? आइए ओते मेहनत से हम धान के खेती केली है आ से बकरी वाली सब जाके छोड़ दे खेत में आराम से। बकरी वाली सबके लाज ख्याल नहीं होई है। ई नहीं बुझे जते मेहनत से लोग खेती बाड़ी करे छै, ओहिमे नहीं ले जाइए। हमरो कुट्टी कुट्टी सब चरा देल के आ धान सब भैंसियो ओकरा खोल देखै दै लए है छियै। भैंसियो। हम तऽ पकड़बै तऽ हुए पर खचारि देबी, जेकरा पकड़बी तेकरा। हमरा जाइ छै का जहर मिला के आनि दिला, छीट दै छै धान में, अपना पट पटा के चलि जेतै का पट ये पटा के बौआ, चलि जेतै। एगो बात कहूँ? की? आयो, घर द्वार किया नहीं बनबै छियै? अहाँके कन्या जे कोइ घर द्वार बने, घर द्वार बना ले तऽ नीक रहत रहे। आँय, रुपैआ पैसा कथी करबै? जतऽ मरबै ओतऽ ले कऽ जेबै, ढोक ले जेबै? आँय। अरे, मकान बनेबै, लेकिन हम भर से रुकल छियै। सरकार नहि दऽ रहलै हन अहाँके प्रधानमंत्री आवास योजना। ओहि मकान के दुआरि रुकल छियै। अगर कोठा जे बना लेबै तऽ ओ 2 लाख रुपया देत सरकार हमरा, आँय? दूर जा, ओ सरकार अगर नहीं देता, टटिया मरिया के घर में रहबै अहाँ। 2 लाख रुपया अहाँके जे है, 1 लाख अथी 2 लाख 20 हजार देतै अहाँके मकान के, है ना? हाँ। आ शौचालय बनाबे के पाइ अलग देतै। शौचालय के आबै छै 12,000 रुपैआ। हाँ, तऽ हमरो सबके उएह एहन पाइ के चलते बनेलियै। रुकल छियै। तऽ पहिले नहि तऽ बना लेने रहितियै हम। ये बौआ, हम तऽ कहै छी पहिले बना लिअ आ ओकरे फोटो खींच के देबै ने तऽ अपने सरकार पैसा देत। ए, हाँ। तुरते खरीद देतै, का कहतै आपको कोठा बना बन तऽ गया। की हो गेलै नहि देलकै तऽ? अहाँ कोनो गरीब छै जे अहाँके रुपया देत? गरीब दुखिया तकरा नहि दै है? आँय, आजकल तऽ दै छै धनकहबा सब कहै छै हमरो इंदिरा निवास चाही। ओनाहिते आँय? लोक बुद्धिजीवी नहि बनि जाइ है, बुझलियै? दिमाग लड़ाए पड़े। मौगी के ज्ञाने कते है का, आँय? नहि, खाली मर्दाबा सबके ज्ञान है। आ मौगी सिखेतै तब मर्दाबा चलतै। अरे, घर के गार्जियन हम छियै, केना के मेंटेन करबै, केना घर बान्हबै, से हम जानबै कि मौगी जानतै, आँय? हम कथी कहै छी, दुहना के घर बान्हि लू, नीक रहत। रोज जे झगड़ा झुगड़ी करै छी, मारा पीटी करे जा जाइ छी। केकरा काय शौख नहीं है जे मकान में रही, कोठा झरोखा में केकरा शौख नहीं है? लेकिन सब चीज तरीका से होई है, बुझलियै? ओगता जेबै तऽ ओगतेला से नहीं होय कि फनामा हेलीकॉप्टर पर चढ़े तऽ हमहूँ चढ़ब, ओना नहीं होय है का। अहाँ सबके तऽ समझेलू बुड़बक के बात है। की अहाँ बात समझाउ कहै हमरा ये? छी। की समझाउ? हमरा सबके दै छी आँय? के तनी घर द्वार बना लेले छी, आराम से मेंग बुनी होइ छै, आराम से पड़ल छी, खा पी के एसी उसी लगेने छी, आराम से केम्हरो से गेली घुमि फिर के आ पड़ि रहै छी बेड पर जाके। सब चीज लगतै, समय एतै सब चीज लगतै। जाउ देखियौ खेत में बाकी छोड़ने अहाँके मौगी सब। हाँ हाँ, हम जाइ छी। आ रुपैआ संजोय के रखू आ घर द्वार नहि बना। अरे हाँ यार, 6000 पे टेलर बालू दे। हाँ, ठीक है। यौ मनसुखा बौआ, कतऽ फोन गेल छलियै यौ? अरे, बालू गद्दी पर गेल छलियै, बालू बुक करबा के लिए हम दू टेलर। घर उर बनबै छियै? बनेबै ने। अरे, घर आधा उठा लेल छै, लिल्टर लिल्टर तक है ना। आब ओकरा ढलैया करबेबै आ लैट्रिन बाथरूम बनबेबै। देखै छियै ने, बाहर जाइ छलै सब गोरा है ना, तऽ बड़ा शरम लागै छल। लोग लोग तरह तरह लोग सब देखे। ओ तऽ होइबे करै, लेडीज सबके अरे, बाहर घर जाना। के इज्जत घर में जे बनल रहतै तऽ बढ़िया ना। हाँ, बढ़िया रहै छै की। हाँ, कि घर के इज्जत के हम भेज देबै बाहर? जो बाहर सोच गेला 10 गो मर्दाना सब भगवान देखतै। भगवती करे अहाँके नीके सुखे भने घर बनबै छी। एगो देखै छै ढोरबा बौआ के गमाय गमाय बुझाइ छै दलिदर जकरा घर में धैने है। ओकर घरवाली दिन राति कहै छै यौ एखन के घर बान्हि दू ना, एखन के घर बान्हि दू ना, से ओ कहै छै नहि इंदिरा निवास मिलतै तभिए बनबै, न तऽ नहि बनबै घर। अरे बेटा बेटी, अरे जेहन बाप के सोच ओहन बेटे के ना सोच हाँ, रहतै। बुढ़बो ओहने है जान बाप कहावत में नहीं छै लोग नीक खा ले है तो देखे नहीं है, मगर घर बनावे है तो 10 लोग देखे है कि अहाँ ओढ़े छियै की खाए छियै, लोग 10 लोग नहीं देखत। अरे उ मगर बात अगर नहीं बना छै। लेबै तो उ 10 लोग देख के तारीफ करत की। आदमी पेट में खाय छै उ कोई थोड़ा जाय छै देखे ला, आ घरे आ कपड़ा देखे छै। जब कपड़ा नीक पहिरने रहबै तभिए कहत फन्ना माँ के बो बेटी नीक कपड़ा लत्ता पहिरने है, पहिरने है। नीक घर दुआर है। आ घर में हम मांसे मछली खा लेबै, आ दहिया चूड़ा आ खा बेटी लेबै। पुतहु जाय तऽ उदाम में हाँ? बैठे है शौच करे ला, हाँ, घर के बाहर कितने शर्म वाली बात है। लाज विचार नहीं होइ छै, बेशरम है दुनू बाप बेटा। हाँ। पैसा खाली चिन्है है आ इज्जत नहीं चिन्है छै, मगर हम सब इज्जत ला मरे छै भौजी, बुझलियै कि नहीं? होइबे ताहि दुआरे करै छै कि घर बहु बेटी के बना लबै रहली तऽ अपना घर में लैट्रिन बना रहली हन दूगो। भने बनबै छी, भने अलग भगवान अलग। करे आर उन्नति करू, 1 से 21 करू। ठीक है बौआ, जाओ हमहूँ जाइ छियै के कनका गाँवे ओरे अथी मर मसाला सब लाबे, खाना पीना बनबै ठीक है। ठीक नहि छी एहि घर में हम रहै छियै, जब तक घर नहीं बनेतै कोठा के तब तक हम एहि घर में घुरि कऽ नहि एबै। जा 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 गए ये पोटली लऽ कऽ कतऽ जा रहली हन? आँय? पोटली लऽ कऽ जायब कतऽ? आँय, दिमाग खराब हो तोहर, दिमाग खराब हो गे। आँय? हाँ। कहाँ मोट लगा जाय तू? लहिरा। लहिरा? हाँ। बोझा गे पगला तगला गेली हन। आँय? पागल तऽ अहाँ भऽ गेली हन दुनू बाप बेटा, जे समझ में नहीं अबैया एते कहला के बादो। आँय? घर बनि लेबै तऽ की भऽ जेतै? आयो कथी के कमी यऽ? खेत पथार येबे करे, गाछी बिरछी येबे करे, बाप के जर में बुढ़वा पेंशन वाला रुपया से गारल येबे करे। इंदिरा आवास अगर इंदिरा आवास नहीं देतै, मुखिया सरपंच से अगर दुश्मनी हैत कोनो बात कि किछो से नाव काटि दे तऽ अहाँ घर नहीं बनेबै? आगे सनकल छी कि बता छी तू? घर कथी है? आलू प्याज के दुकान है जे जाई 50-25 में खरीद के लऽ के चलिया। हाँ, हम सनकल छियै कम से कम मनसा। 5 लाख 10 लाख रुपया चाहिए तब मकान खड़ा होय है। हाँ, तऽ आ खाली सुनि कहै छी तू मकान हम। चाही, मकान चाही। 5 लाख लागू आ चाही 50 लाख लागू, हम नहीं जनै छियै। दुनू बाप बेटा मिल के जब तक तू घर नहीं बनेबी तब तक हमें घर में मनसा घुरि के नहीं एबै। जा, कहाँ चला तू, कहाँ चला? कहाँ चला? सरवा घर बनेबै हम, बहिरा जाइ नहीं छै। बनेबै हम, आ गौआ सबके गारि फटै छै। आइ, कहू तऽ, की भेलै? तोरा के की कहलका? ए, ओ मनसुखा नहि छौ? हाँ। मनसुखा सरवा भेटल छल। हाँ, हमरा ज्ञान दै छल, घर नहि बनबै छल, एना होइ छल, पैखाना एना नहि के छल। हमरा वाला छता पर वाली मौगी, ओ हमरा ज्ञान दऽ दै छलै के, हे बाबा, बाप रे एना बाप, किया कहै छी, ज्ञान मकान दै किया नहि छै, बनै छी? ज्ञान। ठीके तऽ कहै छै, हानि नहि छै, लाज नहि छै दुनू के। ताहि दुआरे है ना, लोक पुतोह के आबै से पहिले लोक घर बनबै छै, शौचालय बनबै छै, ताकि हमरा घर के बहु बेटी के कोई देखे नहि, कोई देखक झांके ना। नहि, कोई ताके बड़ा हमरा बड़ा कथी लोक लए? लैला जा रहलै हन। नहि हा। हाँ। नहि। माय के मन खराब छै। तोरे मन खराब रहता, हमरा माय के किया रहत मन खराब? मकान जब तक नहीं बनेबै तब तक अहाँ घर में हम नहीं रहब, ताहि दुआरे भागल जा रहलै हन। भागल जा रहल छै। हाँ। बाप रे बाप, बाप रे बाप, एकटा घर नहि बनेलियै तऽ लोक हमरा जिया नहि देने अछि, आ तोरे भागि कऽ चलि जेबह कनिया। आँय, कह कथी ला एते जिद उएह केने ना। छै इज्जत प्रतिष्ठा? जिद किया हमरा नहि खाना करबन पीना बना बाबूजी? के के खुएतै? अपने आँय? से हाथ झरका लेब, आ अपने से दुनू बाप बेटा बना बना रंग बिरंग के खायब, आ जाहि दिन घर बनायब ताहि दिन हम एहि घर में लाइत देब घुरि कऽ, आ नहीं दब, नहीं घर बनेबै तऽ दोसर माय बाप के कहबै हम कऽ। एहन नहि हुए देब हम, एहन नहि होय देब। केना नहि हुए देब? अहाँके हम हर किछु दे, हर किछु नहि अहाँके हम जिया देब। आँय? जिया देब। हम रोज अहाँ जे चलि जेबै तऽ ए, चलि ए, कथी के हल्ला गुल्ला भऽ रहलै? बाप रे बा, ढोरबा सब सुधरि गेलै कि तू कहियो नहि सुधरे वाला छी? आँय? आ तो कथी कहै? रुपैआ पैसा बचा के की करबही? मरबी तऽ लादि के दे, जेहने बाप तेहने बेटा, जेहने थारी तेहने लोटा, दुनू तेहने छीही। जिया बौआ अहाँके से रे, आखिर हम बाप के बेटा भेलियै ना? तऽ बाप के बेटा भेली तऽ बाप बेटा तोहर बात समझतौ, तू बाप के सब बात नहीं नहीं, तो समझबही। कह की एला से कहे कह। हम ई एली हन के जब बेचारी के पक्का वाला घर के मकान के लिए लड़ाई झगड़ा होय, तऽ एकटा पक्का के मकान बना देतै की भऽ जेतै? हे बौआ, दुख ओहि घर में बुझल जाइ छै जाहि घर में नहीं रहै छै आइ हाँ। आय, आ जब एहि घर में माटि तर में गुड़ रुपैया गाड़ि के धने छै, माटि तर में ई बुढ़वा बुझल। रुपैया अगर ओ जमीन मक्खी देने रहलै चूस बुढ़वा है, एक अगर दिन देखलियै चाय के दुकान पर मक्खी जब पड़ि गेलै चाय में, तऽ की केलकै, मक्खी के चूस के फेंक देलकै, चाय पी लेलकै। तोरा कहै के मतलब तऽ रुपैया और उठा दे रे। रुपैया वाला नहीं बचै छै। हाँ। रुपैया 5 टका लेबे करतै, 10 टका लेबे करतै। आइ देख ढोरबा, हम तोरा कहै छियौ, दिन समय आइ काल्हि के खराब छै। बुढ़वा तऽ तोहर पुराना खैलात के तोहर बाप हो, तो बात नहीं बुझै छै। आइ काल्हि के मौगी सबके तू नहीं देबही, घर द्वार बना के नहीं एकरा कहल में रखबी आ भागि जेतौ तऽ की करबी? दिन समय देखै छी कते खराब है, 2 लड़का के माय, 4 लड़का के माय, दोसर छोरा माता वाला के भागि जाइ छै। हैं? ज्यादा हमरा बहू के प्रति तोरा हमदर्दी हौ त तोरा त कोठा वाला घर हो, ल जा राति में ओतै सुता के दिन के भेज दी है। हम की तऽ कहै राज छौ तऽ रे? रखिए लेबै। की कहै लेकिन छौ? तोरा समझा रहल छौ, समझ। एकटा कोठे के घर रुपैआ नहीं रही तब ना रुपैआ हो, 1 हना नहीं तो 2 हना के बना ले, एकटा में तू दुनू प्राणी, एकटा में तोर बाप रहतो। ओते टेंशन नहीं ले, ओकरा जे कहै छौ बहू के ल जो आ दिन के दज यहाँ राति के रख दी है, से हिपी वाला बर आ कोठा वाला घर हम ओहिना कऽ लेबै, ओहिना कऽ लेबै। अरे मौगी जे चाहि लेतै जे करोड़पति से हम बियाह करी तऽ कऽ सकै छै, करोड़पति बनि जाइ छै, है ना? इज्जत प्रतिष्ठा नहीं छै सारा दुआ तऽ दोसर के कैसे अरे लऽ एते लेबै? समझाबै छै नहीं समझ तऽ चलू हमरे घर। बाबू की करबै? चल चल हे, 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 केहन बात कहै छियै? आँय बहू है हमरा तोरा घर के जेतौ रे? बे, आँय तूही तऽ तोरा घर कहै किया छी। जेतौ? एगो बात कहलियौ हँ, गोसा पिता में लोग तऽ ई मुँह देखै बुढ़वा लए के बजाय। बात पर रहला तऽ तोर घर बर्बाद कऽ देतै ई बुढ़वा। बाबू की करबह? आँय कनिया कते हमर नाको दम करे लग मकान के खातिर। जा ईंटा वाला भट्ठा वाला से बतिया कऽ आ ईंटा काल्हि से खसबा दहक, बुझलक? ठीक छै। आ कोनो नीक दिन खोजि कऽ आ मकान जोड़ैया चालू कऽ देबै। जा तो ही जीतला, हम ही हारलहुँ। अरे हम तऽ सोचने एहिमे छलियै हार जीत के कोनो बात, कोनो जुआ थोड़ी घर रे में चल बौआ जेबू, सुन हैं? हमर बात, हम सोचने छलियै कि हाँ अखन जे 2-4 महीना के बच्चा हुअ वाला छै, धिया पुता होइते पूरा गाम में पूरी जिलेबी के भोज कऽ देते। भोज करे से नहीं लोग देखता, ओ खेते हेगे देते खत्म भऽ गेलै, लेकिन घर बनेबा तऽ सब पूरा गांव समाज के लोग देखता, बुझलह? आब 2 गोटा छौ, 2 प्राणी है, 2 से 3 होते, 3 से 4 प्राणी होते, तऽ 3-4 हना के इएह घर बात बनबे हम पड़तै। कहै छियै ने बौआ, इएह बात हम कहै छियै। चला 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 भाटा पर चला, बालू गिट्टी वाला से मकान रोड जे वाला से बात बनेबै, करा दै छियै। ओ क्या हना के रहतै? 2 हना के कि से तीन सब हना के? हना से से ना। सबको पूछ रही, हम अखने जाइ छियै कम बात से कम करै छियै। 4-5 हना के। आ 2-4 दिन हाथ लगा आ दै ओहिमे छियै। चल। झाड़ा फिरे वाला सब चल। सेटी।